हाँ बेटा, की हाल समाचार छौ? हँ ठीक छै, हमर ठीक छौ, हमर मोनो ठीक छै बेटा, ठीक छै। किया ने रहबी बेटा? सासुरमे रहऽके चाही ने, की करबही? कनि हँ कनि तऽ करैए ने पड़तौ बेटाके। हँ हँ बेटा। अच्छा हम पप्पाके भेजबौ। हँ तो चलि अइहेँ। हँ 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 किछु दिन अपन मोन हँ हँ ठीक छै बेटा, हम भेज देबौ, पप्पाके भेज देबौ, तो चलि अइहेँ। अच्छा आब राखियौ, फोन राखियौ। कही ने, कही ने, सुनि रहल छी, कही ने। हँ कही ने। हम नहि, कोइ नहि छै, तू कह ने। हम हँ अपन मायके नहि कहबी तऽ केकरा कहबी? कह ने, कह ने, तू कही ने। हँ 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 ठीक छै, ठीक छै, ठीक छै, हम पप्पाके भेज रहल छियौ। ठीक छै माँ। हँ की हाल समाचार, की हाल समाचार छै? अच्छा ठीक छै ने। पप्पाके केहन मोन छै? ठीक छै। तोहर केहन मोन छौ? सब ठीक छै ने? हँ हँ हम एबो। कहलियौ कि जे पप्पेके भेज दीहेँ, पप्पाके भेज दीहेँ जे हम चलि एबो पप्पाके साथ। हिनका छुट्टी नहि छै, हम छुट्टी लऽ लेलियै हन। हँ गे, एखने तऽ नाश्ता बना कऽ सबके नाश्ता बना कऽ सबके खुआ कऽ, हँ हँ कोइ खेतौ किछु, कोइ खेतौ किछु, किछु कहल नहि ने जा सकैए गे सासुरके। हूँ हूँ तही चलते ठीक छौ तब। हँ भेज दिहेँ तब, बुझली ने? हँ भेज दिहेँ। हाँ बेटा। हूँ हूँ हँ कही ने। नहि नहि सम्हरै छौ तऽ ओते हम जानै छी, तोहर मोन खराब भऽ जाइ छौ। हँ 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 बेटा, हँ हँ। नहि, हम तोहर पप्पाके भेजै छियौ, तोँ चलि आ किछु दिनके लिए। एहिठामसँ जइहेँ नौकरी करऽ लए, एहिठामसँ जइहेँ, किछु दिन छुट्टी लऽ ले। सुनी ने, हम रोटी बना कऽ उठलियौ हन। हँ देखी ने, एखने तऽ एते तावा सब देख, हे देखी, हे देखी, हे देखै छी तोरा, तोहूँ बुझबी कि माय छै ने। हे देखी, रोटी, कोइ परोठा खेतै, कोइ रोटी खेतै। हँ कोइ रोटी खेतै आ कोइ कद्दूके सब्जी खेतै, कोइ माछक झोर खेतै, हँ कोइ ओल खेतौ। तऽ 10 रङ्गके हम नहि, हँ तरकारियो बनेलियै हन। ठीक छै ने? हम हँ पप्पाके भेज दही, हम आबि रहल छियौ, बुझली? हम एबो। हँ किछु दिन। हँ समधिन, नमस्कार करै छै। नमस्कार। अच्छा हँ, सब समाचार ठीक छै। हिनकर ठीक छनि ने? से की भेलनि? की केलकनि हमर बेटी? देखथिन, हमरा मोन नहि खिसियाबत, बुझलखिन ने? हमर बेटी, हमर बेटी, हम ने जतेक संस्कार देने छी अपन बेटीके ने, इहो बुझैत हेथिन हम कतेक अपन बेटीके संस्कार देलहुँ हन। हँ हमर बेटी ओ मनुख नहि छै? ओकरा आदमीमे गिनती नहि छै? जे बच्चा हमर नौकरी कए कऽ आबै छै, हिनका बैसल बैसल खाय लए भेटै छनि। आँय कते ओ काज करतै? एगो काज करैवाली नहि राखि सकै छथिन? ओकरा भगा देलखिन आ हमरा कहै छथिन ई। हूँ हम नहि राखब, हम नहि राखब अपन बेटीके हिनका लग। देखियथिन, हम मँगा लै छी। ओ नौकरी कऽ के एतै आ ओकर बाद घरमे खाना बनेतै, तकर बाद सबके परसि परसि कऽ खाना देतै की? ओ ओकर माय बाप नहि छै? ओकर माय बाप आनि लेतै। छै एखनो देहमे ताकत, हम राखि लेबै अपन बेटीके। हँ अपन बेटीके राखि लेबै। जखन जखन बियाह ठीक भेलनि तखन गाममे जे पता लगेलखिन तऽ तखन ने एलथि करय लए ईसभ हमर बेटीसँ। हम बहुत संस्कार अपन बेटीके देने छी। हमर बेटीके जे देखैत रहए सएह बड़ाइ करैत रहए। एतेक संस्कार हम अपन बेटीके देलहुँ हन। कहाँसँ भेटतनि? देखबनि हिनका कोन भेटै छनि बेटाके पढ़ल लिखल। एतेक पढ़ा लिखा कऽ हमरा पढ़ाबऽ लिखाबऽमे नहि लागलै हन मेहनत। ओ पढ़लकै हन आ ओ अयतै घरमे खाना बनबै लए, तैँ चलते ओ पढ़लकै हन। बहुत करै छनि, बहुत बर्दाश्त करै छनि। आब ओकरासँ बर्दाश्त नहि हेतै। जतबे देहमे ताकत रहतै ततबे ने ओ करतै। हम जानै छियै, हँ, हिन्दी झाड़ै छै, ओकरा मैथिली नहि आबै छै। ओ बाहरमे रहलै हन, सब दिन पढ़लकै हन, लिखलकै हन। हम ई टा भेलै कि हम अपन भाषा ओकरा नहि सिखेलियै हन, लेकिन एहन नहि छै जे हमर बेटी नहि किछु जानै छै। सब लुरि छै ओकरा, घरके सब चीज कए रहलै हन। ई हमरा नहि पता छै की बुझै छथिन? नौकरके भगा देलखिन हँ, हमर बेटीसँ काज करा रहलखिन हँ। आँय, हम सब जानि रहलियनि हँ।